रहल नहि जाइ छै। भैया भऽ गेलै। लाइए लाइए, अंदर लाइए। अभी सुभाष पासवान। हाँ। चलिए, आइए आइए। अरे बाप रे। बैठिए। अरे बाप रे, दर्द से बेचैन छी। अच्छा बैठिए, तुरंत ठीक हो जाएगा। हाँ बोलिए, क्या परेशानी है? अरे बाप रे। हाँ। भले की डॉक्टर साहब। की भैया? यौ रातिमे किन खाना बेसी खा लेलियै से। गैस ज्यादा बन गेल। गैस से जुलाब। चलो हाथ लाओ। देख लीजिए, इनका बीपी देखिए कितना है। बाप रे। उल्टी भी हुआ है? हाँ, उल्टी उल्टी भेल हन। और पेट भी खराब है? हाँ, पेट खराब छै। इसको गैस बन गया है, देखिए बीपी कितना है। 20 गो जुलाब भेल हन। अरे बाप रे बाप। आहा। अरे बौआ। हाँ भैया। अच्छा। भैया, शांत भेलै हो की गए। है? आह। लगे में चिया। अच्छा रिलैक्स रहिए, एक मिनट रुकिए। इनका तो बीपी भी बढ़ गया है। बीपी भी बढ़ गया है। अरे बाप रे। हाँ। अरे बाप रे, ये डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, नीक जकाँ देखबै। अच्छा देख रही है मैडम, देख रही है। बुखार भी है। बाप रे, चले के हिम्मत नहीं है। उनको तो फीवर भी है। अरे बाप रे। अच्छा रुक, वहाँ लेटाइए तो। बड्ड थरथराइ छलै तखनी। अच्छा। अच्छा आओ, एक बार आओ, बेड पर आओ तो। अरे बाप रे। बेड पे बैठाइए तो। अरे बाप रे, अरे बाप रे। ले जाइए। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे मैं का ठीक से उठाइयो। अरे दो आदमी तो उसको ले आते हैं ना, अकेला। अरे बाप रे। लेटाइए लेटाइए, उस पर लेटाइए। लेटाइए। थोड़ा ठीक से देख लीजिए मैडम। हाँ, आप साइड होइए तो। अरे बाप रे, अरे बउआ रे, कहाँ गली रे? अच्छा शांत दम रहिए। धरा ने, दम धरा ने। अरे बाप रे। छटपटाइयो नहि अखनी, अखनी चेक करै छथुन। यहाँ के पप्पा छी? हाँ। तो सीरियस हो जाए तब लाबै छियै? पहिले ने पुछलियै तऽ कहलकै ठीके छै। अरे बाप रे। मुंह खोलिए तो। इनको तो पानी चढ़ाना पड़ेगा और ताकत भी नहीं है। देखिए सुई ताकत वाला लाइए तो दे देते हैं। देखिए बाहर पानी चढ़ा दीजिए। अच्छा करबट होइयो। हाँ, गड़बड़ होइयो ना। बाप रे, अरे बाप रे। महाराज कने रहियो। बाप रे, एने घुसकियो। अरे बाप रे। आ गई, आ गई, आ गई, आ गई, आ गई, आ गई। अरे बाप रे। मिलाइए मिलाइए मिलाइए, उसको मिलाइए। बाप रे। मिला अरे दीजिए। बउआ रे, अरे की कत करे? है सुइया देलकै, सुइया। सुइया। सुइया देलको। अरे बाप रे। उनको उठा के लाइए। नहीं नहीं, उठा के लाइए। अरे बाप रे। आप ठीक छे ना? हाँ चलू बैसू वहाँ पर। कुछ हो साहब कलियो। अरे बाप अरे बाप, आफियत बुझाइ दै छै पहिलुका सँ भेलै की। दीजिए, इनको दे दीजिए दवा। तोरा चक्कर सँ कुमारी बांध के सब। अच्छा एने सुनू पहिले, मैडम दूगो दवाई लिखलखिन हन, ठीक छै? हाँ। ओ आर एस के घोल छियै। एकरा गरम पानी में घोल के एकरा पिलेबै सुबह शाम, ठीक ना? अच्छा। आ एहिमे से एगो के गोटी सुबह शाम खिएबै, इएह पर ठीक भऽ जायत। जाओ। अच्छा ठीक छै, चल।